अखन हम शांतिनाथ महादेव चौक पर ठाढ़ छी। इ झंझारपुर में ये जे मधुबनी जिला के अंतर्गत होय ये। एता इ शांतिनाथ चौक हमरा छी सामने में जता एखन बहुत सारा दुकान ये जेना देख सके एता छिये अहाँ एखन के बहुत जेना टेम्पू के आगा में टोकनो टेम्पू के कटै छै। एजेंसी छै, होटल छै, नाश्ता के दुकान छै, चाय के दुकान छै, बरही छै, फोन के दुकान छै। सामने में और हमरा सामने और इ दुकान जे देख रहल छीये अखन अहाँ चाय के दुकान छी जे बेचन जी के चाय के दुकान छीये, बहुत पॉपुलर छै झंझारपुर में। इ शांतिनाथ चौक एक्चुअली बाबा शांतिनाथ के लग पॉपुलर ज्यादा छै। अहाँ सब अगर इ चौक पे आएब ते शांतिनाथ बाबा के दर्शन जरूर करब। इ देखियो इ बेचन जी के इ मनोज भैया के दुकान छीये आदर्श पान कॉर्नर। इ पप्पू जी छैथ। शांतिनाथ चौक के सीन छै। देख लियो बहुत अच्छा चौक छै, हर चीज के दुकान छै, चाय के दुकान छै शांतिनाथ बाबा के मंदिर के आगा में।